हेलो भाई, हम छियै तोरा सबके छोट भाई राइटर कमलेश बिहारी के चैनल में तोरा सबके welcome छ और स्वागत छ। तो हम आइ हम विश्वकर्मा बाबा के सॉन्ग लऽ के आयल छियै, सिर्फ एक मुखड़ा छ। अगर अच्छा लगता तो जरूर कॉल करके और ई गाना जरूर ला। तो एगो धर्मेंद्र निर्मलिया के मार्केट में सॉन्ग आयल छ, ई सॉन्ग छ। ए से आऊ रे बीसे बुलाऊ रे, शीशे सटा के तहनी डिस से डोलाऊ रे। ई सॉन्ग का मार्केट में बहुत अच्छा प्यार देना छै, दुलार देना छै। तो इहे पर लऽ के आयल छौ विश्वकर्मा बाबा का बहुत डीजे सब। तो चल, अगर अच्छा लगता तोरा सबके तो लाइक और कमेंट जरूर करिए दबा के, शेयरो कर दिए दबा के। तो चल, वीडियो के ज्यादा नमहर नहीं करबा। तो चल, पहला मुखड़ा तोरा सबके सुनबै छियै। एतऽ से ओ होत पंडल बना रे, पंडल बना रे, एतऽ से ओ होत पंडल सजा रे, विश्वकर्मा बाबा के मूर्ति बैसा रे, एहने के काम करे संदीप से, डीजे बजा रे, माइक लगा रे, पूजा कराना ताबे पंडित से रे, डीजे बजा रे, माइक लगा रे, पूजा करावे ताबे पंडित से रे, डीजे बजा रे, माइक लगा रे, पूजा करावे ताबे पंडित से। लाइक कमेंट करिए भाई और शेयर भी कर दीजिए दबा के, अगर अच्छा लगे तो प्लीज। इतना मेहनत से वीडियो बनाते हैं आप सबके लिए, एक तो लाइक और कमेंट तो बनता है भाई।